गे दैया गे सब बुझाइ छै घरे घरे सुति रहल है रौदा है नहि ई आ हम जे सुति रहब तऽ हमर व्यापार केना होत हमरा पेटके सवाल हबऽ नहि बेचब नहि तऽ अपन रौदा रहो का बसात रहो फूनी रहो कुछो रहो हम बेचब। ये रेनी के मोबाइल लेबै ये, ये हाई फाई वाला है ये हाई फाई वाला मोबाइल है ये लू ना। ए ए ए बुढ़िया गे, ई कथी बेचै छी? ए कथी है से तो नहीं देख छी, मोबाइल है। रोबै हमरा बुझाइ छलै कि नारियल तू बेचै छै। रे जवान छै देखे नहीं छी उड़ि गेल हौ आइ गिर पड़तै। चोरी के मोबाइल बुझाइ गाय। हाय हमर पोती कमा के लाबै छै। रोबै रो आईफोन हो गाय। हाय ढौआ धार न ओहिमे। ताई में केला रखने छी हे? तऽ बेचै छी तऽ रखने छी कि तोरा कथी होइ छौ? गे दाई एगो बात कहियो। कह ना। एना जे मोबाइल बेचै छी हाँ। ई सबसे महंगा मोबाइल हो दुनू नै? हाँ। आ हमे ना दौड़ते दौड़ते भागि जेबै तब? तू लेबे की? हाँ। पकड़े सकबी? हाँ पकड़े से तू कैला लेबे से दब। ला दे बेचै छी। एगो सुन ना, एगो मोबाइल दऽ देना हमरा मिला कऽ। हाँ कौन लेबे बोल? रेनी के मोबाइल है, हाई फाई वाला है। Hi fi? हाँ इधर पोपो के मोबाइल है धर। गे ई पोपो के नहीं हौ, आईफोन हौ। हाँ तो हाई फोन है लग। ओप्पो होई ओप्पो आ एगो होई वीवो। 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 हाँ वीवो। तो ओते हमरा नहीं कह। इसे वाला मोबाइल दे ना हमरा। सीसी वाला मोबाइल दे। तो ढौवाला ढौवाला। ए त ढौवा देब कोनो फ्री में मांगे छी से? हाँ त ढौवाला ना। से जरे तो तमला के उड़ गेल रे तू के लेखा रे तियो? 10,000 ला। ओए सेकेंड हैंड मोबाइल के 10,000 बढ़िया लेखा दाम लगवा। रे second hand. Second hand. Second hand. दो भाई पूछो का। हाँ, हाँ, कते में देबे लास्ट का? नहीं 10 गो हजार ही दे तब ले। 10,000 दै छै, 10 रुपया तऽ देबे नहीं करबो। मिला के दाम लगेबे कि नहीं लगेबे? तऽ 1,000 कम कऽ के ला। कथी तरकारी है गाय जब 10 रुपया कम कऽ के ला देबे 3,000 में तऽ बोल। नहीं 3,000 में हम नहीं देबो। आ सोच ले बुढ़िया के कर एरिया में आयल छै, मारल जेबे मारल जेबे। कहाँ एरिया वाला? रो भाई हम अइला आयल छी तऽ ये हमरे एरिया न होती गे। हाँ एडिया वाला कलिया ना। कथी करबी मोबाइल के? हाँ दे ढौआ हमर। 3,000 रुपया? ना 3,000 नहीं। त? 9,000। रो भाई एगो कह कि वाह हो। गेदैया रे! गेदैया, गेदैया! लेबे। ये हमर मोबाइल। आ 10 गो आलुआ लेबे। बाप रे बाप, हो लोग सब, हो हमर मोबाइल ला लेलक। कहै छै ने हमर पोती तोरा छौड़ा सब छीन लेतौ, से हम पोती के नहीं लै लिया, आ ई छौड़ा हमर मोबाइल ला लेलक। हम जाइ छियै पोतिए ला, पोती के कहबै तू संगे चल तब मोबाइल बेचब, न तऽ हमरा आरो ई सब लूटि लेत। भौजी कखनी जेबै बाजार यै? कैला यै? टाइम होतै तऽ जेबी ने। बेर कतऽ से कतऽ चलि गेली तब जेबै बाजार? रौदा उगले है के साँझ पड़ती आरो तब जेबै। 5 तऽ बाजि गेल, 12 बजे राति में जेबै। यै हम कखनी जेबै नहीं जेबै से अहाँके कोन मतलब? जाउ ना अपना घर काम करो। अहाँके साउस कन हबे ध्यान रखे लगी। ए हमर सास नहीं बचले, यहाँ उलन पटपटाबऽ अबै छी। बेसी मतलब मुँह नहीं लगाओ अहाँके साउस कन तब हम कहै छी। बड़का सास बुझाइ छी अहीं हमर। ताले हमहूँ जे हम ताले जाइ छी घर में बैठे। ये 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 घर में बुढ़िया नहीं है, कतऽ जाइ छियै? कैला बजै छियै ना बुढ़िया नहीं घर में तऽ हम लूटि लेब। नहीं है घर में तऽ नहीं कहू नहीं है घर में। नहीं तऽ बुढ़िया के जाइ छी पंखा चला लेबै आ बिछाना पर सुति रहबै। हे तऽ जाउ। जाइ छी। बाप रे भाई, एक इंची के है ना कोई बिकनी करते है। अपनो घर रे सबके हुड़पेट ना, हमरो घर आबि के सबके हुड़पेट के धऽ दी। हमरा बुढ़िया एकरा चढ़ा बढ़ा दे ना तऽ हम खचारि देती। भौजी की दाम होइते कान के मोबाइल जाहि भौजी की ताके मोबाइल छापि कऽ छी। ये पंखा नहीं चलिया भौजी। पंखा नहीं चले है। नहीं लाइन कटि गेल, हम जाइ छी। हेते जाउ, लाइने होते गाँव कटि गेल। जाइ छी। तू कतऽ गेल छले? हम कतौ नहीं गेल छी, मोबाइल बिकैलौ। ये मोबाइल कथी बिकतौ? एगो छौड़ा मोल कऽ के भागि गेल ओ मोबाइले लऽ कऽ। पैसा नहीं देलको नहीं। आ ये कैला लके भागा देलिया? जे हम लऽ कऽ भागऽ देलियै, ओ कहलकै हम मोबाइल लेब, ढौआ दै छौ, देखी गई की अबै छौ, ओ तऽ लेल फरार भऽ गेलै, तऽ हम की करियौ? हम करल हमरा लऽ कऽ चलता अपना कूद के भागि जाइ छै। ले ई मोबाइल ए ले। कतऽ से ले लिअ? कतू से लैली ना तू, बे खाली बेच ना। अच्छा ले, आब तोहूँ जेबही बेच? हाँ। तो जो ना आराम कर गन, ताले हम बेचै छी। आ फोन वाला के भागि जतू ना तऽ लैत रहिए। तब ले ना, तू अपने बेचिए। ला ला ला, हम ही रख छी, ला ला। हाँ तऽ चल, तू ही बेचिए, चल। आबो ने जल्दी, आई घर से ओइ घर करै छा कि दिया के मन नहीं छै से रिचार्ज वाला खत्म कर दे, भरा देबो, लाबा ना। ये दीदी ओना कला पड़ी छै, हमरा दिया के कला नहीं मन रहतै, नहीं भेट ई मोबाइल तो कोई हम ए मोबाइल के धरती निकल गेल कि आसमान निकल गेल? सिखबै छा हमरा बल बिगाड़ उगाड़ देत होई ही। चलबै आब, कनी मनी सिखले छी। देखी त केना माछ आ चल दीदी, सामान लगो तब हम फोन करबै है, टेम्पू वाला हाथ पठैने ही। ये दीदी कथी कम नहीं है, कतौ नहीं। बुझ गेलियो, नौटंकी बात छा, लेकिन कि हम सब खानदान ते नहीं ना रहबा ई। हे दीदी, ये खानदान पर नहीं जाओ, हम सांचे कहै छी नहीं, घर में आके विश्वास नहीं तो जाओ ताकि लेब अपने। तखन जे तू बतियाइ होगा, बर्तन धो गेल होगा तैसे पहिले। तऽ एहिसँ पहिने तखन हम बर्तन धोइ गेलै तऽ मोबाइल राखि गेलै चार्ज में लगा कऽ। उड़ गेल, उड़ गेलै मोबाइल। पूछो ऊपर वाला से, सीसीटीवी लगेने होतै तऽ देखा देतौ फुटेज। ये दीदी, हमरा तऽ टेंशन होया, यहाँ केना बजै छी उनटे। हा चुपा, ओते हमरा ले एक्टिंग नहीं करिया, सब एक्टिंग हम बुझै छियो। सिखबै छो तू हैं? क्या नहीं गेल, कोन भागलपुर आगलपुर से आयल हब आ सिखबै आ सबके नौटंकी? ओते नौटंकी कऽ के बैठल छी, बुझला कि नहीं हैं? ये दीदी, हम कैला अहाँके सिखायब, हम साँचे कहै छी तऽ। नहीं लेबै तोहर मोबाइल, जाइ छी ओहि टोला में छोरा सबसे मांग देबै, देवर सबके कमी है। जाउ ने तऽ मांगि लेब, हमर मोबाइल नहीं भेटियो, जाय चोरी उरी भऽ गेलै कि कथी कि जान गेलै कतऽ है। सब काम हमारा भैया गेलै। एक बेर मिस्त्री के फोन कर दीजिए, तब कह दीजिए सारा बात कि हमरा एगो टॉयलेट बना दीजिए मिस्त्री जी। सार गाछी बिरछीमे हो गई छै तऽ लोग कहै सार एकरा टॉयलेटके औकात नहि हो, औकात। अब कर। हेलो यौ, हाँ मिस्त्री जी आयो, हम यौ रूपचंद। हाँ हाँ, गामे पर छी, एगो हमर टॉयलेट के बनल था। हाँ टॉयलेट यौ, कोई बात नहीं, 5 लाख 10 लाख 25 लाख 30 रुपये। ठीक ठीक है, ओके। धमकी एक फोन में तो सारी हम दुनिया दुला देवे और के सब फोन करने आए। सर, कोई नहीं के रहे, कोई बात नहीं, एक दूसरे के साथ कोई से बात है, से बात से बात है। रे रूपचा है। ये कैला एते दारू पी लै छै बौआ? कैसे कैसे? हमरा चिन्हला? नहीं, क्या? हौ गिरबो करबा। वाह, बहुत धिया पुता के नहीं चिन्है छै ना। खाली सियाने के चिन्ही छ। तो बाप के चिन्है तो हो। हाँ, बाप के चिन्ही छ। आ, के के पूछे? है बेटी, बेटा न है। ए, के बुढ़िया, चुप ना, कथी बजै छ? बेटी के के बेटी का तो जी कर लगे। आइ हम छौरी छियै। अच्छा, तो हम पूछ गए की बात? पुछली कत गिरबो करबा तू। ते केला पे दे। अते पीला से लागि जाइ तू बेसी हवा पीने। खुला पे दे पूरा 25-30 रुपया के दैया ढौआ? आय? के दैया? घटे सुसाइ से सब इसलिए तो अपने बाग में खाइ छियै। हौ या नहीं आबा ना गेताइ गे, एक मारि घीच लै छी। जे करबे से कर न जल्दी। कर छी, रुक न। औ हमरा नहीं चिन्हल? नहि चिन्हली बुआ। दाढ़ी में देख ना, कथी आ कथी कथी लागल हो, धोइ नहीं छ। दारू पी ली बुआ। जा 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 ना, घर वाली ना पीट जा जा। नहीं पीते, वन्य रही से किनका दे। गेलियो। गे दैया गे, ये है मोबाइल ओकरे ओकरे दऽ जे मिलियो जे है नहीं ले बाप। बड़का मोबाइल लीते नहीं। इहो भेट गेल नहीं, भऽ गेली। तऽ धर। ले। चल। ला तू एनहर। हाँ, चल। चल। गाड़ी चलाबै से पहिले ने एगो बात हमर सुन लू, हमरा मोबाइल के देबै तऽ मात्रे जायब हम। ए, दिमाग कला खराब करे तू हमरा। तऽ हम नहीं जायब, छोड़ दियौ, जाओ अहीं। गई आजकल टोल में बड़ मोबाइल थोड़ी होय है हमरे मोबाइल चला के काम चला ली है कैला हम ओना नहीं करै छी बुझली ने मोबाइल लगा के ओकर फोन है ओकर फोन करत रहै छी हम ओना सलाह नहीं करै छी मोबाइल चाही चाही हमरा अरे चल बटन वाला कीन देबो चल कथी वाला बटन वाला अपना चलबै छै स्क्रीन से हम तो बटन वाला बड़ चलाक बन छै अरे तोरा फोन करे के ना कतौ कैला हम देखबै ना हम टिकटॉक बनेबै ना तो अपना नाना के मुंह देखे ओइ ले हां नाना पर कह दै छी आके बुझली ने बैठ बैठ सेकंड हैंड कीन देबो तो ना होता नहीं हम नहीं करबै छै सेकंड हैंड हमरा लबका चाहिए अच्छा बैठ बैठ ना कीन देबै अब चल ना देखै छी वनी तो बाजार तो हाँ कहू ना तब ना चढ़ब हम गाड़ी पर हाँ गए हमर भगवती बैठ विश्वकर्मा छुका अखन कथी छुने छी हम तो कहू ना विश्वकर्मा छुका कीन देबो लबका मोबाइल हम चढ़ जेबै गाड़ी पर अच्छा विश्वकर्मा सुका कहै छियौ आइ मोबाइल नहीं किने तो तोहर बोले खसवा तुनके वाला कही के हम नहीं देबो जतो हुए बेमारी वाला कही के अपना चल भी बड़का मोबाइल हमरा के छोटका मोबाइल चलबा लागी बैठ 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 ना बैठ तू पहले क्रिया को तो हम बैठबो तोहर बाऊ मर जा किन देबो हे ओही के बाऊ मर जात हमर बाऊ केला मरत अच्छा हाँ, हमर बाऊ मर जा किन देबो बैठ हां बैठ ना के गाड़ी की नहीं हो पाँव चोट लागि गेल कहीं भने खोचरा गेल तोरा देखी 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 मौगी है टोकनपुर वाली बेच जमाओ ना चलू चुपचाप बस में बिया कुल भेल हब देखली नहीं चला लगलै आब तोरा गाड़ी के बगल खस पड़ल हो हम उताबू त चल तो हम चढ़ तो नहीं हाँ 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 भेलो भेलो बैठ बैठ चलू एकदम टांगो नहीं हमरा टांग भगवान छोड़ देने है हम छी बांटा तोर बाबू बांटा तोर बाबू बांटा तोहर माय हो पंठा तोहर बा हो पंठा तोहर भाई हो पंठा तोहर पूरा खानदान हो पंठा हमर क्यों नहीं है पंठा नहीं देखै छी हम अपने पाँच हाथ के छी चुप मौगी। चुप बे कि हम घुमा लियाओ नहीं नहीं घुमा चलू चलू आदमी चलू ओके थाकि गेली कोन फुट्टा के देखते देखते ई कोन फुट्टा लखवा वाला मरि गेलै कतऽ चलि गेलै कतऽ नहि खोजिते खोजिते हम बेहाल छी चलि जेतै घुरि कऽ टेम्पू वाला ओकरा हाथे सामान हमर माय पठेने हब आ केकरो मोबाइल अखनी नहि भेटै है हमरा काम रहतै तऽ सबके मोबाइल मरि जाइ पजरि जाइ केना नहि गेल कथी भऽ जाइ है आ हमरा काम नहि रहतै तऽ टोलामे दस दस टा मोबाइल टन टन अबैत रहै सब अभी ककरो से मंगै छै ककरो लग नहि है सब मरि पजरि गेल है मोबाइल वाली सब मर्दवा आयत तब ने तोड़ देखी तोड़ देखी फूल जा चल खसुआ कहीं के गाछी नहीं सुधा गाछी में आय ये है चल गई तो मोबाइल ला तो बटन वाला अपन my सामान पठेने है किनका टेम्पू वाला के फोन कर छे एक पटक सामान my सास के केकरा पटक देबै सामान पठेल के ये ते पटक देलकी या हैं सामान my पठेने है के पूरी सब पका के आ सोजन कनी आम है क्या कहि मोबाइल कथी रे मोबाइल ढौआ नहीं मोबाइल हल्ला नहीं करना सुन जाए यो जब नहीं है हैं ई तो पतलावा छै तो सियल जब कहाँ हुआ में होती मोबाइल निमन को नहीं है मोबाइल की कली रे बजर खस तू वो तो गिरा देली है अब अब धक्का नहीं लगली तू ना जरा कट फुटका हम जा छी फेर गिर कर दे नहीं हम देखा यह सब पर्दा में खुला नहीं my गे एकटा बटन वाला मोबाइल चलैया हरा के धकल के बज्जर कसवा कर फुटा कहीं के नहीं तन लखवा वाला हमने जाए पियल में बुझा कैसे पड़ गया खस खस पड़ली की खसा डलिया हरा गेल कि हरबा डलिया तू आय लखवा वाला बजर कसवा कहीं के केना के फोन कर दिया हम आय एकटा मोबाइल छलै स्क्रीन टच नहीं सम्हारा सकत तोरा बटन वाला दलियो वाह दिया टेम्पू स्टेशन कथा टेम्पू स्टेशन सामान कोनो जरूरी नहीं है बदल खसला कहीं का नहीं तम केकरा मोबाइल पे फोन करिए हे जाता ओई काका से मोबाइल बैंक लेनु है वा खा रही हमरा नशा लगा हम चले तू ना जो बैठ ले बैठ बैठ ले बैठ ना जो लखवा वाला कहीं के नहीं तन ये दे ये दे हां देख पियल में हमारा हाथ नहीं उठे के मदद कखनी होय उठत रहे हमरा फुटाफा कैसा भाभो के मोबाइल अखनी उड़ गेल तोरे मोबाइल उड़ गेलो लखवाला से मर जो जमे मर जो जाइ छी केकरो मोबाइल मांगने आब कतऽ खसि गेलै नहि खसि गेलै यार। जल्दी। जे हमर बिजनेस लागल ही नहीं है। हाँ, तोर तऽ हम जानै छियौ, ई बिजनेस लागलो। आब ई बेचबै तब ने तोर बियाह शादी कऽ देबो। आब के कमहुआ नहि दमहुआ नहि। चल चल ना। गई रुक ना, कुछ चल चल कर छे। ई कोन बात है? हे कन्या, तोरा पूरा विश्वास छौ कि ने? हाँ, हमरा पूरा विश्वास है कि उहे ई हमर छौड़ी के मोबाइल नहि मोन है के ओहन हम बुझै छियै। तोर नराह बुद्धि ओकरा है के कई दिना हमरा घर आबै छल गा, खाए वाला चीज रे कथू रे कथू रे लइए जाइ छल गा। मोबाइल उहे होते लेन, उ चीज हम पता लगा के रहबै। 1 2 3 तू चल खाली। मोबाइल जमा गया या ही मोबाइल गई ओनिया त बुढ़िया ला तो मोबाइल आता हे कह देली पोती हमरा कब्जा में हबे से बात बुझलू कन्या? छोड़ दे। के माय के गे हमर बात तम गे गे बाप गे गे, ई मोबाइल हमर देने चले मतारी हमर हमरा देने बतियाए लागी। असे गे छोड़ी मार दे गे आय गे माय गे, चोरी काम कर छे, चोरी काम कर छे आय। हे नहीं मारहो हे धिया। लाज बीच कत्तर में होय बा, बूढ़ भऽ गेल चोरी धंधा करै छी। आय निर्लज्ज बुढ़िया, आय रोड पर भीख मांग के खाउ ना ई। हे केना भीख मांगू? कोई कामो नहीं दैया ना हमरा पोती के काम दे। हम दुए पोतिया दाय छी के चोरी धंधा करबे, चोरी धंधा करबे आय कन पट्टा फाड़ देबो छौड़ी। सबके घरे घरे घुस के, सबके सबके घरे घरे घुस के, सबके घरे घरे घुस के चोरी कर के आय। लाज कनियो नहीं लगे हौ आय चोरी करै छी से। हे कन्या, कई ठमन गेलियै काम मांगल, नहीं कोई देलकै या न बाप है न मतारी, एकेटा हम छी, हमरो नहीं काम दे। की कहै छ? काम नहीं दिहा त कथी चोरी बुद्धि सिखेबे छोट बच्चा के? तऽ कथी करी कहा न, कोनो कामे लगा दहो न, हमरो काम लगा दही ओसे जैसे पेट तऽ चलतै। तऽ हमरा तऽ एना के बाजू ना कि हमरा काम लगा दो तब ना कोई काम लगा दो। आई चोरी धंधा करबे यहाँ सब। हे कन्या, आब ई कतौ कतौ जाइ छलै तऽ एगो मोबाइल कहै पैली यऽ, तऽ हम कहलियै अच्छा पहिले हँ तऽ ले इहे बेच ले, चाउर दालि लागऽ। तब की करियै? आब ई कोनियो कोनियो जाइ छै, तोरे घरमे ओकरे घरमे आब लऽ लै छी। तऽ हमहूँ कहै छी हो बेच के ई गुजर गुजरान चलायब। ई त गुजर नहीं चलते चोरी करबे यहाँ आय। कते नीक तो कहलक कन्या आय, ओकरा बड़का शोर से कोनो काम लगा देत, ओकरा त काम नहीं देत अखन तक कोई नाबालिग के। अहाँ करू, अहाँ पोती के पेट पालियो त ये काम कर छी। ये पुलिस के बोला त हाथ करी सीधे। नहीं पुलिस के कराय से काम में लगा दा। से कह देला पुलिस के नहीं पकड़ाबे अखन, नीक से सुधर जाओ। हाँ काम लगा दिया, काम लगा दिया। बजे के त सत बतरी भ के मोबाइल चोरी करिए। हे पर हम बात करै छी, काम लगा दे मार के घुमै छै। नहीं है एकेटा पोती है हमरा। चला त देखो देख के मोबाइल, चला वीडियो बना के धऽ दै छी। जकर जकर मोबाइल है से हमरा ला चला लगा, सबको चला लिया लागी। चोरनिया से चोरी कइने छले। चल चल कान पकड़ आज से नहीं करबी। अब तोर मोबाइल द देल कोन ना तब कैला मारै छौ? बुढ़िया ठुनका देबो। द देल के त कैला मारै छौ? कान पकड़ उठ का कर जल्दी। कहिया दिन से हम गलती नहीं करबाई? आइ दिन से गलती नहीं करबो। छोट मौका बाजी छ हां सोची भगवान वाला त कलकै या त कथी आब नहीं करिहे। चल तोरो काम लगा देबो, हमहूँ काम करब। नहीं पूजा करले ने जाय, पूजा में कोनो गलती भ गेली तबे ना भेलू। गे पोती, भगवान कहलकौ से ई काम नहीं कर, चोरी चपाटी नहीं कर, बढ़िया काम कर, तब भगवान ओहिमे साथ देतो। तै देर पकड़ा गेल दाई गई। हाँ गे पोती, भगवान सबक सिखा देलको से नीक काम कर, खराब काम करबही ने तऽ 10 गोरा गरियतौ। देखलियै ने 2-4 गो मौगी केना आयल छलो। आ एनाहिते चोरी काम करबे तऽ आरो पुलिस अतौ, दरोगा अतौ, पकड़ि के लऽ जेतौ। से काम नहीं कर, बढ़िया काम कर। हम काम करब, तू घरमे करिहे, तोहू बड़का होइहे, तहूँ कमे तोरा बियाह कऽ देबो, बस सब काम ठीक भऽ जेतौ। होती आब एहन काम नहीं करब। चल दाई तोरा रोटी पका दी, थाकि गेल होबे। चल। चल।